बोलबम हर हर महादेव, हर हर महादेव। केहन छी अहाँ सब? हम आइ ओते नीक नहि छी। कांवर यात्रा के तेसर दिन में छी, अहाँ सब जानते छी। और आइ हमरा पैर उखड़ि गेल है दहिना, लेकिन हिम्मत बनेने छी जे हम हारि नहि मानब। और कहै छै ने, महादेव आइयो छथिन, महादेव काल्हिो रहथिन, महादेव काल्हिो रहथिन। तऽ साक्षात ओकर परिणाम हमरा भेटलै। पैर उखड़ि गेला, चलल नहि होइ छलै, नीक कए पहिरलहुँ, गोटी खेलहुँ, तैयो आराम नहि भेल। तहन अचानक से एगो बूढ़ा बाबा आबि कऽ हमरा ई लाठी थमा गेला और कहला जे बेटी, लाठीसँ बहुत हिम्मत भेटत और लाठीके सहारा चलबै तऽ बहुत हिम्मत हैत। और कहला ओ जे जीवनमे लाठीके काज केओ नहि कऽ सकैया। तऽ सब गोटे कहलथि जे महादेव अहाँके साक्षात आबि कऽ अहाँ लेल ठाढ़ भेलथि है। अहाँ एकदम हिम्मत केने रहू, डटल रहू और अहूँ सब हमरा लेल प्रार्थना करू जे हम जल चढ़ा सकी। महादेव तऽ हमरा बुझू दर्शन दैये दऽ देने छथि, आब तऽ हम जेना तेना कऽ जल चढ़ाइए देबै। और हर हर महादेव।